आइ ठीके जाय तऽ छोड़ो ने गाम में हेतै आइ सोचल जेतै जाइ छियै देखबै अंगना में बुढ़िया तुढ़िया छै कि बहुत दिना से हे एते दिना से जे तू एना के ठकै छलही आइ तऽ कोइ नहि छै हमरा अंगना में की करबी की करू की करबी सब चीज बेचिए बिकन के दैए देलियौ एकटा हे रहलै एकटा मकाम रहलै आ रजिस्ट्री कैये देलियौ कहने रहे कागज बना देलक 10 कट्ठा रहे ओहो लिखिए देलियौ तऽ आब कते दिना ठकबी हैं ठकिते रहबी से बात कह ने तऽ मानि लिअ एकटा कर हमरा रहैत में तोँ कथी लए तकलीफ उठेबह तऽ अंगना में कोइ नहि जे बुढ़िया चलि जेतै कोनो आइ तऽ हम देखै छियै सब चीज एकर खेला या लीला आइ खेला लीला सब चीज देखै छियै ए छातरवा ने कतऽ एल छी छातरवा ए तऽ देखै नहि छै बकरी कते हरान करे कथी हेतै बकरी ए की हेतै बकरी बकरी सब कुछ खा गेल ओ बारिश होलो भिंडी वाला सो शरम का भाग नहि छै लाज कथी के हेतै लाज कथी के हेतै घर उजाड़ का नाश करा छा कोन दूर तू तोरा ओहिना मन में रहै छौ शंका शंका न रहतै तऽ आ बूढ़ भेलियै तू बूढ़ या भेलियै आब इएह सब करबै हम इएह सब करबै सब चीज बिलटा के इएह से होइ छै आ नहि होइ छै चलू ने अंगना अंगना जाइ छियै पानि पिबै तब ने नहि नहि पानि तानि नहि पीबै हमरा पियास हमरा बड़ जो पियास अंगना चलू हमरा पियास लगल दियौ बाटी हमर नहि चलू ये चढ़ ने अंगना आबू जा मन से सएह कर लेबै बूढ़ में तऽ एहन छै खेलल आ जवान में के लाइन मारना बुढ़े छै लोग बहुत ओहिना जे लोग सुन बाल बच्चा के किछो होब कतौ लाजो नहि होइ छै लाज हमरा नहि होइ छै ओ छाहे छाहे उड़ि जाइ छियै सएह छियै रोज रोज के जाइ छै पानि पियै लए अंगना नहि चोर छिना जाइ छै रौदे रौदे हमरा कोइ ने भला आदमी नहि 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 बुझै छियै ई तऽ बिगड़ि कऽ घर के नाश करऽ छह तारवा हम एको दिन बिगड़ल हम एको दिन बिगड़ल छी से जो अंगना घर के अंगना जाम दूसरा कथी ले घर वाली ले की भेलै ई तऽ की की ना केल की भेलै हमरा से पूछू ने की भेलै आइ तऽ हम सब खेला देखै छलियै घर में ना बुढ़वा बुढ़िया का जवान बेटा पुतहु छै से बुढ़वा करती सोचै छै गेल रहे ना उ कोन गाम वाली काकी चाहाटी वाली काकी तकरा लग गेल छल मुंह ओना अथी हां गया हां सब करै छी नहीं रे बाकू वो सब सब करै छै सब खेला देखै सब बात गलती ये छियै रे ई सब दिना एना करैत रहै छै आइ तऽ हमे उ देखना छियै साचे साचे गप कहैया मम्मी बुढ़वा गेल छल ओना बुझलियै ने ई बुढ़वा गाम समाज में नहि रह देत सबके बेइज्जत लोग सुनते की कहते से बुझै छै पहिने अरे तो ई भला में यही ना करबी गाँव नहीं रे बउआ ई बात सब झूठे छियै रे मैं गे तू कह the गना गना भेलो गौ ई तऽ की केना हम ताकैत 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 गेलियो तऽ गेलियो तऽ देखी तऽ कल ए ओना कथी करै छै तऽ केना अखनी केना केना करैया देखियौ ए देखी बा ई सब टा बात झूठे छौ कोनो गवाही प्रमाण ओकरा अहाँ के महीना करैत रहै छियै हमे तऽ क्या दिना ज्ञान गाम साहब के हमरा घर में झगड़ा लगा दै छियै की छियै बारे अपना दुआ बापू छियै हमरा कहे का मतलब ओ सुन के बुद्धिए कते है जे जलानी सबके घर उजाड़ के बर्बाद कए देतौ बुद्धि नहि रहै छै बाप सुधरबी कि नहि सुधरबी आब हम सुधरे वाला या घरो जे दे देला ओकरा नाम पता आबी की सुधरत की लए के रहबै कागज पत्र सब दए आयल छै कागज पत्र सब दए आयल छै हमर माय आ बहुरिया एकर नहि नीक बजै छै कहियो चल चल पहिले आज से करबी हो ना नहीं कुछ कह दे तो मन कर जा बुढ़वा हां जी अरे बाप कोनटा फरका दाना चम चल जा जा अरे भेज भेज दे लीला मिटा दे हैं ए रे ये ना किए तू करे छी रे एना रहते एना में दुनिया रहते रे नहीं नहीं सब चीज त दैया देलिए ई की अरे बाहर आबै दिन से नहीं करबो रे अरे करबी अरे भाई आब कह कहियो ना करबै रे। कान पकड़, कान ए कानो पकड़। हे गो बा, कान पकड़। हे गो बा, और करबे दिन त ए जान मुंगल कहै छौ भैया कहियो ना करबै रे। अरे ना सुनू ना की कहै छी, छोड़ दियो बुझलिए ना। आगा जे लोग सुनते टोला पड़ोसा के त अपने आर के बेइज्जती हाथ लोग की कहते केहन छै बुझली मैं। लोग सुनतो ना त अपने आर के बेइज्जती हो तो अपने घर के बुझै छी लोग त केहन केहन सोचतो। हां त ले यार जे करबै आइए त छोड़ दे, आइ दिन छै त किछो करतो ना तब देख। हे गो बाबू सब गो कोना छी गो। ले ले उठ। हे गो बा कहियो ना करबो गो। छोड़ दी। उठ उठ नहीं करबै या कहियो नहीं उठ जा नहीं करब कहियो।